जय मिथिला, हम टिंकू झा। मिथिलामे जे खान पान छै, कोनो दुकान दौरी आओर विशेष कोनो भी खान पान, मिथिला हर जगहके अपन अपन कोनो भी राज्य, पूरा भारतमे कोनो भी राज्यके नाश्ताके खान पान अपन अपन अलग अलग छै। आइ अहाँके देखबै छी की सब खा रहल छै। की नाम भेलै यौ? रामप्रीत यादव। यादव जी, रामप्रीत यादव जी, ई नाश्ता चलै छै अहाँ जी। सबके? जी जी। जिलेबी, मिथिलाके तऽ ओरिजिनल मिठाइ जिलेबिए छै, तऽ जिलेबिए नाश्ता सुबह सुबह। एखन टाइम होइए लगभग 6:30, 6:45 बाजि रहल अइ आ गरम गरम जिलेबी खा रहल छी। की आनन्दी लऽ रहल छियै? आनन्दी लऽ रहल छी। आर एहिमे? ओहोमे वएह। हँ, एहिमे तऽ अहाँके छोला कचरी सब। की नाम?